कलकतिया वाली। या छियै। भाई जल्दी जोड़ तरकारी लेके, लेट भऽ रहल हौ। या जाइ छी ना, कहलियै कथी सवेरे सकाले खाना ताना बना ले। हाँ, हम तरकारी बेच कऽ अबै छी। अच्छा, ठीक है। बुझलियै? कनिका धारा तऽ धरा दू। हाँ, धरा। आ कहलियै एहिमे से दूटा घेरा निकालि ले, ओकरे भुजिया कऽ देब। हाँ हाँ, ठीक है। दुइयो गो सब गाय तऽ आइया। रुकू, काल्हि वाला ढौआ हमरे लग रहि गेलै। काल्हि? हाँ। तऽ दै के चाही ने साँझमे। बिसरि गेलियै, एगो टेंशन रहे तब ने। लो धरा। आइए। हाँ। अहाँ तऽ तरकारी लऽ कऽ जाइ छी कहीं के बेचे लागी। हाँ। आइ एते एते ढौआ कतऽ से अबैया आँय? देखी गए केहन भऽ गेल आइया या मूड़ी पर चढ़ा कऽ जाइ छियै बेचऽ लए। ओते मेहनत करै छी, पसीना माथा के पसीना तरवा बाटे गिरैया तऽ पैसा नहि होतै। ओ तऽ हमहूँ देखै छियै। हाँ। देख मौगी, कोनो गलत तऽ काम नहि करै छी ने? हाँ, जाइ छै पगड़ी खसवाला मरकी वाला कहि के हमरा पर शंका केना करै छै? आब ओते ओते ढौआ देखबै दिन राति, हम तनखा नहि करबै? महगा भऽ गेल, किसान के मेहनत के लोक फल दै। उठा धर, ओते नहि सोच। हाँ, तराजू भूसा वाला घर ने है? हाँ, वो तो ही है। होते लऽ लेबी, जा। या भिंडी बोरी घिउरा लेबै ये, हरियर तरकारी खा फरहर हो। या भिंडी घिउरा लेबै ये, फकड़ते फकड़ते तऽ गरा लागि जाइ। ले जाय जा, भनसा भात भेलै हे दुलही रौ रछड़ा रे, एनी सुनता। हाँ। आरो ढौआ कहाँ देली? कथी के ढौआ? रे तरकारी जे लेने रहबै। है, हम तरकारी तऽ हाट से कीन के अनै छी। केहन बात बजै छै रे है, झूठ बजबा? ढौआ होता दऽ दे ने। हे, हमरा नहीं मालूम हो, अपना बाबू से पूछबो आ कहतो तब देबो ढौआ। बाप से पूछतै गो, हमरा पर विश्वास नहीं हेबा। अरे 100 रुपैआ के लागी हम झूठ बाजब? अपन ईमान बेच ले हैं? नहीं हो ढौआ तऽ काल्हि खुमा दऽ दिहे, लेकिन हौ तऽ दऽ देबौ। आरो हमरा पर शंका नहीं कर। संग में तऽ ढौओ नहीं। अच्छा, ले ने। ठीक है, ठीक है, जो कोनो बात, कोनो बात नहीं। हाँ। बा, हमरा तऽ एको रत्ती बोरी नहि नीक लगे है आ बाबू खाली बोरिया ढो ढो के आने है। हमरा बढ़िया लगे तऽ भने लै छी। हाँ, तऽ तोरा बढ़िया लगे हो तऽ देखै छी आनि देहो बाबू। कतऽ गेली ये गरबैया? कतऽ गेलै राम ललन बौआ? नहीं है अंगना में काकी। नहीं है? नहीं। कतऽ गेल है? देखी तऽ गई दैया गई, हमर ढौआ रखने है आ दोसर सब बोरी लऽ कऽ घर ने आनल कैया। हमरा लगमे की बोरी नहि छल? बोरी घिउरा भिंडी। नहीं पता काकी के कतऽ से लेलके। ला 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 ढौआ हो, बाप पर 200 रुपैआ दऽ दे, जाइ छी। हमरा नहि पता तऽ हम केना के दऽ दियौ काकी? एगो केना बजै छै गई? कंठा सारू करै छै हमर तरकारी सा आ एखने बाप उधारी हो तऽ नहि देबे? देखी काकी, गारि नहि ढौआ करबऽ लऽ दियौ। कऽ जेबो। कथी के हम झूठ बाजब गाय? बाप से पूछ, बाबा से पूछ। तऽ जोरा पूछ के ना तऽ हमरा केला कहै छी? देख ले, सही बात कहै छै, हमरा जाय के है। नहीं झगड़ा कर काकी, आँखि हम तऽ- बैठे धिया पुता के कसम कहै छियौ। हाँ। भऽ गेल नहीं? आब जो आगे काकी। हाँ। अपन दौड़ की केना खाय लगे छी? जा गई, हमरा बोली पता कोई विश्वासे नहीं करैया तऽ क्रिया नहीं खा। झूठ बाजब हम 200 400 लागी? एहन नहीं है हमरा। कनका धरा तऽ बेटी। उठा दे। धरा। कहियो ही आरो घिउरा तुरा लेबे? नहि लै। से बोरी छिते है तऽ। कोनो बात नहीं। कतऽ गेले गए अरे बाबू? के है? अरे बाबू, निकल बारा। ये मुँह ना खाऊ नहीं भऽ जाय। कैला गए? हाँ, ये कैला मना अरीबा अरीबा कहै छियै? जब नाम हो सा के अरीबा तऽ कहते कथी? अरीबा नाम है कि अथीबा नाम है? ए देखियो, भरि गाँव के लोक सब ओकरा अरीबा अरीबा कही तऽ हमरो मति भराम भऽ गेल। ला ढौआ ला। हम कहि दै छी, नाम ताम नहि बिगाड़ियौ। ढौआ दे, ढौआ दे गाय भैया के बिका ढौआ? तरकारी जे हुरले से ढौआ ला ने। अरे, हम अहाँ से कहिया तरकारी लेलियै? तरकारी नहि लेने छै? उधारी हम कहियो लेनही नहि छी अहाँ से। बा, तो नहि लेने छ, तोहर ससुर लेने हो। बात बुझना धारणा। आँय यै, हमरा तऽ यहाँ से टर्मे नहि मिली हवा तऽ अहाँ सब उधारी कहिया लऽ लेली? हम्म। आँय, हमरा घर के कोई नहि अहाँ से उधारी लैया। कोई नहीं? नहि। लाधर तोहर साँय से पूछ तक तक अरीबा अरीबा से पूछ। हे, फेरो हम कहि दै छी। वे हे कह छौ जो ठीबा से पूछ ना, अखन तक गचल कैया जे हाँ काकी अखनी संग ने नहीं आ घर जाओ लो ले। हम नहीं जानै छी, हम नहीं जानै छी, हमरा से नहीं आउ मांगे लागी। जाउ ने हम जे लेने हवा तकरा से। कंठा सारू करे जाय है त नहीं कहे है गाय 100 150 रुपया ले हम झूठ बाजब गाय आँख बैठे बेटा मरे साई मरे। हां त नहीं जे हम झूठ मरे ओनी मां जाके मारूगा, हमरा दूरा पर नहीं आउ। जाउ ढौवाला ढौवाला ओना में छोड़बो ढौवाला अरीबा कता करे नहीं। रे अरीबा मुंह ना घाव खगल बज्जर वाली। तोरे लकवा धो ले तू अठीबा आ वाली विश्वास नहीं होय हो तोरा अठीबा बौ छै कि अरीबा बौ छै हम पते कहि नहीं दै छी चलै। फेरू हम गाय पर हम ए कथी के रे बौआ तो नहीं कहलही याद संग ने नहीं ढौआ एगो 100 रुपया से मांगल एली को पूछना पूछना साई सा पूछना। हां उधारी लेने छी। रे अरीबा बजही न कही ना गौ लड़ै है। मन में फटला हवा मोबाइल आर से कैला उधारी ले। हाँ चिकन मुही गोली लाइ चोय हवा निकल धोलू जाओ जाओ ऐसे। आइ हम झूठ बाजब गा कहै छौ बेटा कसम कहै छियौ हम झूठ नहीं बजै छी। तब झूठ नहीं बजै छी त नाम कैला ओना घिनबै छी। अरे बौआ तोरा लोक अरीबा नहीं कहै है। अरीबा नहीं अठीबा। ये कोनो बात नहीं ना मिस्टेक भ जाए। मिस्टेक भ जाए दिमाग कनिका जटा रे एकरा त नहीं भिरा जाए। अरे बा कनि तोही उठा। हे अरीबा अरीबा कहै छै। रे की भ गेलै नाम गाम के कोनो ठेकान होइ है धर अरीबा ना कोनो खराब है। हां त यहाँ अपन नाम धलू न अरीबा। तो अपन नाम धर ना बहू के सम्हार के रख। अरीबा के बहू एहन बदमाश कतौ नहीं देखलियै। ऐ कोठी भाई ओकरा से कहिया उधारी लेलियै? आँय हमरा तो ओकरा जो टर्मे नहीं मिली हवा त ओकरा से हम कहिया उधारी ल लेबै? गे हमहूँ कन्फ्यूज छी कहिया लेली उधारी के लेलकै उधारी जब तक भेटी ना तब तक टोकि दही रे बुआ रे 100 रुपया तोरा बहुत दऽ दे। ऐ यै त यहाँ के यादे नहीं है कहिया उधारी लेलियै पैसा केना दऽ देलियै 100 रुपया? अच्छा छोड़ ना 100 रुपया छन दऽ देलियै। हम ऊपरे से आबे बाप घर से आबे बाप छपै पैसा 100 रुपया कोरही बा नहीं त बिलटाबो पर लागि गेली घर। हो काका हो। हां कनको शरम लाज नहीं होय है तोरा? हे सर हे मुंह संभाल के बात कर तो धैले घर में चा देबो ने। धैले चमेटा तो कथी लागी देबो हो? काकी काकी जे जाय छो तरकारी बेच आ सब से लड़ाई जे करै छो सबके गाइड जे पढ़ी छो। के मौगी जाय तरकारी बेच त लड़ाई करे है। हां खाली हाँ। झुट्टे फुसे के क्रिया खाइत रहे है बेटा लगा साई लगा सबके लगा क्रिया खाइत रहे है। त ई मौगी केहन भ गेलै तरकारी बेचला जाय त साई के बेटा के लगा के क्रिया खाए। हां हमरा त मालूमे नै छलै भन्ने कहि देला बुआ। चल ए मौगी ए मौगिया कहला ढेक रही है बाहर निकल। कथी के जा देखी रे ये ढौआ बनले रह जाय। ए ए ए तू अपन ढौआ तू अपने पास रख। कथी आई गए? हां ढौआ खातिर केला साई बेटा के तू क्रिया खाइ छी गए? क्या कहलक? कते आदमी हमरा कहलकौ गय दैया गय जे बाहर निकलै है कि ना गाँव में मार्केट घूमि के देखी धोछिया ही सब अपने हमरे तरकारी से कंठा सारू कऽ लेत आ ढौआ मंगबै तऽ बिसरि जाय तै पर खाइ छियै आँय आ कथी भऽ गेलै खाइए लेलियै तऽ। एक तऽ अछि तरकारी बेचे लागी आ साइकिल लगा के आ बेटा लगा के क्रिया खाइ छी। हमर बेटा विदेश में आ कहू जे कथू भऽ जेतै तब मारबी है वो ना करू ना बौ का कहू एक नंबर के बौ को। हां तब बौ के तऽ बना के रखने छै घर में। आ या तऽ केकरो पर ढौआ रहतै तऽ पुछियौ तऽ कहबै तऽ की भऽ गेलै? त सलामो से खै मुड़ल पैसा तऽ दऽ दै। हां तऽ प्यार से कभी तऽ के दे देतै पैसा गए? अच्छा ठीक है आब चुम्मा लऽ लऽ कऽ सबके कहबै। लो ढौआ धर ढौआ जमा कयने चल बुझल? नहीं हम ढौआ के तऽ दारू पी लै छियै। लो ना तऽ तोहरे पता दै छी दारू पियै छी दारू पीती तऽ पपनी में ने सटऽ देती। कनिका जादा भिंडी तोड़े आउ जा। ठीक जाइ छी तोड़े। हां आये एते हरियर का मिरचाइयो धो होते। हां कतऽ गेलै गई? गई बाबू तोरा शरम नहीं भाई शरम नहीं ये करती। यहाँ के कथी भेल या? आ जाओ धरने रहे आ कह दे त हमरा साई के कैला ऊपर आके कह देली गई कोन गार पढ़ने रहियो कोन बेटा के कहने रहियो। हे वन के तनी बजो मां साई के चिन्हबो नहीं करै छी। केना ने चिन्है भर दुनिया में के कहै जे कलकत्ता वाले साई के नहीं चिन्है छी? ये बेटा के देखऽ नहीं है छोट बेटा के सब गोरा चिन्है हे हमरा ओते फुर्सत नहीं है अहाँ के घर वाला के चिन्हने की। हां तोरा अरीबा के हम चिन्हू खाली। काकी आप कथी भेलो केला हल्ला कथी भेलै हमरा साई के जाके ऊपर कहि देलक कोन गार पढ़लियो तोरा रौ अरीबा? भगवान के कहलकै तोरे बौ गय दैया गय हम घर से बाहरो नहीं निकले छी अपना घर वाला के केना जाके हम कहि देबै? काकी सुन, मन शांत कर। तोरा कोनो कंफ्यूजन भेल होतो की? हमर घर वाले एहन कुछो नहीं कहि सकिए। हम चिन्हबे नहीं करै छी। ता नहीं चिन्हे कहानी ओ पर पट्टा में के नहीं चिन्हे? हटिया पर जा छोटकिनमा बन कुरवा रहे से हमर घर वाला है। ए हम हटिया जेबे नहीं करै अरे छी। छोड़ छोड़, कोई बात नहीं, जो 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 अभी तक जो। हाँ जाइ छी से कह दै छी। हाँ झूठो के एते गाय पढ़ के जाइ छी। झौआ दिन का दऽ देने रही। कोन देने नहीं रहियो? दऽ देलियै। हाँ। अच्छा ठीक है बौआ, रहो जाइ छी, अखनी केकरो नहीं कहब। हे मोगी, कतऽ चल अंदर चल। हाँ, चल अंदर। पहिले ये लिअ, ये खेत गेल छलियै, देखी गे देखी, ये है हमर साही। ए चिकन फटी, चुप चुप। की कहियो बौआ, तते सप्लाई लगा के बात बजैत रहतो, कोई ने शंका करतो कि ई झूठ बजे है। आ खाली ढौआ देतो लाइव लाइव। हो हाँ बगैर मतलब के मेरे ना सामान ले ले, हमरा से 5000 रुपया हो तो ठकने। रो मुंह में बदर गिरतो रो रो यहाँ खबै छै बेटा मरे हमर, हम केना हम तोरा से लेली। फेर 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 साथी कोई लगा के मारै छी। चाल बेटी कहि के तोरा की खबै। ए मगी, ई दुनू हमरा कोई ने कथू कहले छलो, कहले त छलो ई सब। हाँ आ गए अगर लोल बहरी अगर राम लड़ाना बेटी के दिमाग नहीं होइए करती, हमरा सर से झगड़ा लगबै छै। आगे काकी, ओ दिन हमर बाबू उधारी लेने नहीं रहो आ पैसा केना ठेक के लगे ले त नहीं कहिया। तोरा बाप के बीमारी होतो बिसरा के। हे ओकरा बाप के बिसरे के बीमारी है, हमरा बाप के नहीं। हमरो से तू पैसा ठेक लेला ओकरो बाप से। केहन भऽ जाइ गेलै गए सैया मोरे भाई बा भैया मोरे सैया। हे तू बुढ़िया, तू तऽ सबसँ बेगर पैसा के पैसा लै छी। हे साई के कसम कह जे साई मर जाय हमर जदि तू ओहिना कह ककरो से ठौआ नहीं थुबै त। देखला सबके खाली क्रिया खा के पतियबित रही है। से बात है ना। हाँ। हाँ। चल निकल। जा बोल का, रुक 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 रुक। मार बेटिया, चल ना घर चल। मारा काका मारा। हे या बौआ, दाते खराब हब, बेटा के लगा के साइन लगा के क्रिया खाइत हे रहे। केकरा सबसे कते कते पैसा लेने हा, उ तो वापस तो हम नहीं कर सकै छी। आइ जाइ छी साठ के घरे ल जाके मारते मारते वो छाइन कर देबे, हम छोड़बै नहीं। भने मारते याद तब न छूटतै। गाँव आदमी भेलियै हाँ, नाम लगबै छल अहाँके हमर। गय दैया गय दैया। रुक ना तू सार बेटी, तोरा वो छाइन करके नहीं मारलिए त तू फेल कहे ये। झूठा फुट्टा के ये कुछो नहीं करिए ये। गाय बेटा के लगा के पैसा के खातिर गाय सार बेटी कहे के बोला कत्ता जेबे आय, कत्ता जेबे आय बे कथी ये गलती भऽ गेलै। आय गे सार बेटी, दोसर के मेहनत के पैसा जे ठकबे त कहियो काम लगतो घर में कहे हमर सताओ आय। ये ये दिन से नहीं एना करबै ये। नहीं ये ना करे सार बेटी पैसा के खातिर तू आय बेटा क्रिया खाइ छ आ एते एते पैसा लबै छ घर में झूठे के आय। ये अब नहीं करबै ये। कथी नहीं आप करबे आय? ये हम चलिए सोचैत हाँ। जे शपथ कैला से कुछो नहीं होइए। 2 बरिस से यहाँ लगा के शपथ कहै छी, बेटा लगा के कहै छी, केकरो कुछो नहीं होइए। हाँ गए बेईमानी कर छे साठ कान खोल के सुन ले, आइ दिन से जे देखलियो साई बेटा लगा के केकरो लग क्रिया खेले तो साठ सीधे तोरा काट देबो। चुपचाप घर में रह आ तरकारी नहीं बेचनाई हेती, जे करे के ते हम करबी।